ये तरकारी चीज छी ना। हाँ। कहलियै बैसू ने, बैसू ने बिजली। बैसै छी। आये कोनी से शुरू जुगलै जे अहाँ दुनू गोरा हमरा अंगना में चलि एलियै? एहन सन कोनो बात नहि है। कथी सोचित रहै छी ये? एक समाज में रहै छी, पड़ोसी छी, तऽ प्रेमे भाव से एलियै की ना? ए तऽ बड़ नीक कैलियै। हाँ। आगा कहू कैला एलियै से। हम सब एली एहि खातिर कि पूरा टोला के आदमी सब कुरबुराइया, ओकरा जरे रिश्ता कैने तोड़ देलियै काजल के। आये लोक सब केला कुरबुराइते? बेटी हमर बियाह करबै आ नहि करबै हम तऽ लोक के कथी जाइ है? आ अहाँ सब सब पूछि कऽ हम रिश्ता करू आ नहि करू? देखियौ, ओहन बात न है। जब अहाँ सर समाज में रहै छियै तऽ अहाँ सर समाज से फालतू चलबै? एक बेर अहाँ रिश्ता जोड़ि लेबै आ तब कहबै हम तोड़ि लै छी। ए तेकर मतलब हम खुनिया से अपना बेटी के बियाह करा दिया है? आँय? सबसे पहला अहाँ एहि समाज के तऽ छियै नहि आ ओकर मौसी छियै। अहाँ जे ई फैसला सब लै छियै ई ठीक फैसला नहि यऽ, अहाँ गलत फैसला लऽ रहल छियै। ये हम बुझलियै, समाज के हम नहि छी, लेकिन ओकर मौसी छी, मौसी सतवा मतार नहि छी, बुझलियै ने? ए ओते गाल नहि बजैयौ ओकरा पर, बुझली कि नहि बुझली? उ लड़का खराब नहीं, अहाँ के बेटिया खराब है। ये भाभी, सबसे बड़का बात तऽ ई है ओकर बहिन बेटी जे है ना से बादल से प्यार करे छै आ बादल सुनना हेतै शादी बियाह वाला बात तो इनकार कऽ देने हेतै। सिवा दोसर से नहीं करेला, वएह से ओहि लड़का के बदनाम करे छै। हाँ ये कथी कहती एकर बेटिया एखन एकरा पे एखन ओकरा पे हैं? एखन ओकरा। मुंह सम्हार कहाँ दुनू गोरा बाजू से कहि दै छी। सबसँ हमरा पहिले से बुरा केओ नहि हो। सबसे पहिले अहाँ सोच विचार के बजू। हम सब जे कहि रहल छी से सत्य कहि रहल छी। हम बहुते सोच विचार के बजै छी, बुझली ने? अहाँ सबसँ हमरा सिखबऽ नहि आउ हमरा लग। एते जे अहाँ चभर चभर बजले छी, अहाँ के बेटी के व्यवहार नीक है? खनो पठिया के पटाबैया, खनो बादल के पटाबैया, आब केतरा केकरा केकरा पटायत से न जाने। ओते मुंह पुरखी अहाँ नहीं करू। यदि अहाँ के समाज में रहै के हवा तऽ ओकरा से शादी कराबै पड़त कोनो भी हालत में। तोरा सबके कथी बुझाइयो? तो दुनू गोरा लगे हमरा लग ताना मारा आ जते जे हमरा बेटी पर आरोप लगबै छै सब कारनामा तोहर हो आ तू हमरा बेटी पर थपारै छै आ तोरा सबके की बुझाइयो? तो सब जाय लगे गाल बजबैया हमरा अंगना में तऽ तोरा सबके कह पर बेटी के बियाह कर देबी गे? दूध के धोली एकर बेटी देखियौ। ए भाभी, कहै छै ने लाता भूत बात से नहीं बुझै छै। आब जे करतै ना से सर समाज करतै। एहि गाँव से एकरा जे निकाला करतै ना तब एकर मुँह पुरखी निकलतै। चलू चलू, यहाँ नहीं रहू एकरा जोरे में। जे जो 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 दोसरा के घर में आइ के मुँह पुरखी जते नहीं हवा। आबै आ दोसर के गाम बज बजेबे नहि कर छै, आबे चढ़ चढ़ कर हमरा अंगना में आबि कऽ। हमरा कुछो समझ में नहीं आबैए, टेंशन से दिमाग खराब भऽ गेल। कोनो कामो धंधा करै छी तऽ कामो करऽमे नहि मन लगैए। फोन कऽ कऽ मारे धमकी दैए कि मारि देबो, काटि देबो, ई करबो, ओ करबो। कथी करियै हम? कोनो रास्ता नहि नजर अबैए। कथी करू, नहि करू? कते मौसियोके कहियै हम, कते परेशान करी ओकरो? ओहो हमरा लऽ कऽ हटो सारी टेंशनेमे रहै। ओकरा देख कऽ तऽ हमरा मयो लागि जाइए कि ओ हमरा चलते ओते टेंशनमे रहै। आब की होतै, नहि होतै से आब आगाँ देखल जेतै। जा काजल भौजी तऽ अकेले कथी करे सुनसान जगह में? चल त राधिका। जा भौजी, अतऽ कथी करै छी अहाँ सुनसान जगह में? घास कर आयल छै। भौजी ये, घास कर आयल छी तऽ घास करबै तऽ अहाँ बैठल छी केला ये? ये बौआ, कथी कहूँ अहाँके, आदमी खुश रही तब ने कोनो काम करऽमे मन लगे। हमरा टेंशन तते ही कपार पर से टेंशन के अलावा हमरा कोनो काम सुझबे नहीं करी, दिन राति वही के टेंशन रही। भौजी, कथी कथी टेंशन हवा अहाँके? अहाँके तऽ बुझले राधिका, कथी के टेंशन होती हमरा? उहे फोन कऽ के मारे हमरा धमकी दै कि मारि देबो, काटि देबो, एना करबो, ओना करबो। उहे के चिंता हमरा जान मारैया। देखियौ भौजी, ओते आदमीके नहि डराइ पड़ै। देखै छियै हमरा भैया भौजी नहि है तऽ हम जिंदगी नहि काटै छी अकेले। पढ़ि लेलियै, लिख लेलियै, अहाँके साथमे तऽ ओहो मौसी हब तऽ अहाँके टेंशन कथीके हब? अहाँ अपन बात जे कहै छी बौआ ने, तऽ अहाँमे आ हमरामे बहुतेके फरक है। हम कोन दुखसँ नहि गुजरल छियै? हम तऽ एहि जिनगीसँ तंग चलि आयल छी, मन नहि करैए कि जिनगी जीती। देखियौ भौजी, दोसरके चलते अहाँ अपन जिंदगी तबाह नहि करू। कुछे दिन के बात है ना। हम अहाँके कहने छी ना हम मदद करब, तऽ अहाँ टेंशन कैला लै छियै? ए राधिका, तू तऽ पागल छै, खाली नौकरी नौकरी घोसने छै, बियाह शादी करबे से नहीं होतो। ये पटिया राधिका के केला डटे छी अहाँ? राधिका करी ने से नीक काम करी, अपन लाइफ नहीं बनाबू को अहीं जखा अबारा गुंडा रहू बनल नहीं। ए राधिका, बढ़िया काम करै छी अहाँ, करैत रहू। देखियौ भौजी, अहाँके बेसी टॉर्चर करि रहल हब ने तऽ एना करू, अहाँ कानूनके सहारा लू। क्या नहीं गेलियै बौआ, भगवान हमरा से कोन जन्म के बदला लै है? एगो दुख से उबारै है तऽ दोसर दुख सिर पे आबि कऽ धऽ दै। कोन मुसीबत में कोन अथी में छी हम फँसि गेल से हमरा कोनो रास्ता नहीं नजर अबैया। ये भौजी, भगवान सबके देखऽ वाला रहे, अहाँ एते निराश नहीं हो। भगवान के घर में देर है अंधेर नहीं है, खाली अपना जीवन के बारे में सोचू। ये बौआ, कथी आब हम अपना जीवन के बारे में सोचू? एकटा विधवा अपना लागी कथी सोचे सकी? कथी के सपना रखू हम? भगवान नहीं दुखिया के दुख देने ही रही। जब भगवान नहीं दुखियारी के साथ ही तो दुनिया के साथ देते? देखियौ भौजी, अहाँ ओते टेंशन नहीं लू, अहाँ खाली भगवान पर भरोसा राखू, सब चीज ठीक भऽ जेतै। जाओ भौजी जाओ, घास काटूगा। होती जाओ, हम सब जाइ छी घास। दोस्त, तू इतना टेंशन नहीं ले, एक बार लास्ट बेर फोन लगा के देखी तब। ओ सब ओना माने वाला नहीं छै, बुझले कि नहीं? तू एक बार ट्राई तो कर। केकर ओते फोन बजै से नहि जानि। हेलो। हाँ हेलो, हम बिल्टू बाजि रहल छी। ए, कथी कहै छी? अहाँके 50 बेर कहू कि 100 बेर कहू, कहि देली जे हम शादी नहि करबै बेटीके तऽ ओते फोन केना करै छी अहाँ? देखू, अहाँके प्यार से समझा रहल छी, हम बात के समझ नहीं रहल छी, बड्ड भारी पड़ल। हे, ओते धमकी हमरा नहि दू, बुझलियै ने? अहाँके की बुझाइए जे हम डराइबै आ धमकेबै तऽ बियाह कऽ देतै बेटीके? हम बेटीके बियाह कोनो हालतमे अहाँसँ नहि करब। खुनिया जरे हम बेटीके बियाह कऽ दू। यौ मौसी छी मौसी, सतवा मताए हम नहि छियै, से बात बुझि जाउ। देखू, अहाँके बेटी हमर मनमे गिर गेल छै, यदि अहाँ प्यार से जे नहीं मानबै ने तऽ हमरा जबरदस्तियो कयल आबै छै, से बात याद राखू। यौ अहाँ अपन औकात देखा देलियै। बियाह शादी कहूँ जोर जबरदस्ती से होइ है? गुंडा मवाली अहाँके नहीं तर। तऽ बुझाइए अहाँ हमरा नीके जकाँ चिन्ह लेलियै, तऽ याद राखू जे हम की कऽ सकै छी कहिके। यौ अहाँ की कऽ लेबै? अहाँ कथी खून कऽ देबै? अहाँके जे करऽके से कऽ लिअ, बुझली ने? हम डराय वाली नहि छी, आ अहाँके जे बुझाइए जे डरा कऽ हम जे कहबै से कऽ लेतै, ओहन आदमी हम डरपोक नहि छी। की राखू फोन चुपचाप। एकरा बुझाइ जेना धमकी देबै तऽ डरा जेतै। केहन केहन के गिदर भव की हम बड़ देखत। तोरा कहै छलियो ने, ऊ ओना नहीं माने वाला है, एकरा तऽ हम की करे। रे बुझा गेलै, आब सीधा उंगली से घी नहीं निकलती, उंगली टेढ़ कर ही पड़ती। तू टेंशन नहीं ले, चल। रे भाई, एगो कहावत सुनने छी ने, ने खेलबै ने खेल देबै, साथे खेले बिगाड़ि देबै। जब वो हमर ने ककरो ने। देखी, तू एते टेंशन नहीं कर, हम छी ने, सब सम्हारि लेबै। ठीक छै, चल। चल। कथी करबै आब बेटी? हमरा तऽ कुछ समझेमे नहि अबै हवे। केओ नहि सहयोग करऽ ला तैयार है, सब ओकरा देख कऽ डराइ। सहीमे गुंडा आवारा है बुझा बड़का। तब कही मौसी, मुसीबत में कोई नहीं साथ दई, दुखिया के दुख सब दिन लगले रही। हम तू महिला भऽ कऽ कथी करबी? केकरा से लड़ सकबी? तू सही बात कहै छी बेटी। तऽ ये तोहर बात सुनि कऽ हम बात मानि लेने रहितियै तऽ आइ ई दिन नहि देखऽ पड़तै। अब कथी करबी मौसी? हमरा तो कुछो नहीं फुराए, कोनो रस्तो नहीं नजर अभी से, कथू करू? अब कथी करबी बेटी, आब एकेटा भगवान पर आशा लगा, अब जे होती से देखल जेतै। चल घरे। जा, कथी करै छियै तऽ भौजी अहाँ सब? नहीं कुछो बौआ, ओहि टोला काम से गेल छली कनी। ये भौजी, सुनू ने, एगो बहुते खुशी के बात है। हम जे परीक्षा जे ओहि दिना देने छलहुँ, ओहिमे हमर नाम निकलि गेलैए। बड खुशी के बात बौआ, अहाँ पुलिस इंस्पेक्टर बनि गेली ने? हाँ मौसी, हम कनिका दिन बाद हम ड्यूटी पर जेबै। सुनू ने भौजी, अहाँ दुनू कोई के नाता भेल, हमरा घरे साँझ में भोज खाय ला आयब। ये बौआ, कथी भोज खाय ला आयब? हम सब तऽ अपने टेंशन से मारे परेशान छी। टेंशन? कथी के टेंशन भऽ गेल भौजी अहाँके? कहू ने हमरा। की कहू बौआ, उहे लड़का नहीं है जे काजल के रिश्ता लगेने छलियै, से तऽ फोन कऽ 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 मारे के धमकी दै। ई कऽ देबो ऊ कऽ देबो। आब ओहीके लागि केकरोसँ हेल्प मांगे जाइ छी तऽ केओ करऽ ला तैयार नहि। ये मौसी अहाँ सब टेंशन नहीं करू, हम इंस्पेक्टर बनि गेलियै ने, कानूनी हिसाबसँ अहाँ सबके हम सहयोग करब। होतै बुआ होतै। बौआ अहाँ तऽ सब कुछ जानिते छी ने, कनि बढ़िआँ जकाँ हमरा सहयोग करब, देख छी बड़ टेंशनमे रहै छी। ओहो बात कहऽ पड़तै भौजी, अहाँ सबके लागि हरदम हम तैयार छी। होतै बुआ। आ हे तनिका हमरा बेटीके हरदम तू सब ध्यान दिहो, आ जहिया हमरा सबके जरूरी पड़तै तहिया हम तोरा खोजबो, होतै? चल बेटी चल। लेकिन भोज खाय ला अयबे करब। हेतै बुआ। सुनू ना। हे कह दै छी हमरा पीछा पीछा आबे के कोशिश नहीं करू। बात सुनू ना, बात सुनू। कथी बात सुनिए, कथी बात सुनू? अहाँके समझ में नहीं आबैया कोनो बात, कथी कहै छी से? आँय? कथी लेना घर छोड़ के भागि रहल छी? आँय, हमरा पर विश्वास नहीं है अहाँके? अहाँके हमरा पर विश्वास नहीं है तो हमरा केला रहता अहाँ पर विश्वास ये? हे भगवान, अरे संपत्ति हमरे नाम में छियै तो उ तो अहूँ के संपत्ति छियै ने, अहाँ में हमर में फर्क कथी छै? हाँ उहे बात तऽ हमहूँ कहै छी, जब अहाँ में हमरा में फर्क न है तो हमरे नाम पर रहती संपत्ति तो अहाँ के ओहि में की फर्क? तेरी के गई मौसी के समझाई न कनी। कथी मौसी के समझेतै? ठीक है बात तो कहे हम मौसी कह देबह नाम पता नहीं होता। हाय बुढ़बा देख तोरा बाप बाप चिचियला से ना कुछो न होए वाला हौ। हमर फैसला जे है सेहे रहतै, हमरा नाम पर संपत्ति करबे तो हम जब ओहि घर में तोरा लंग रहबौ न तो हम नहीं रहबौ। हौ मौसा कथी सोचै छह? भलाई चाहै छह तो कह दह नाम पर मौसी के। ये एगो बात कहू त कथी में अहाँके हम कमी केने छी? आँय जे जे कहली सब की तऽ हम आइ नहीं दै छी, रहि गेलै संपत्ति हमर नाम में छी तऽ की भऽ अहाँके ओहिसँ की दिक्कत? ये देखियौ अहाँ बात नहीं बुझै छियै, ये अहाँ पाकल आम भेली, अहाँ कभी टपकि जायत कभी कथी भऽ जायत, मरि हरि गेली आ अहाँके कुछो भऽ गेल तऽ हम कथी पर रहबै से कहू तऽ? संपत्ति रहती हमरा लगिन तऽ कम से कम हम संपत्ति रह के तऽ रहब। हौ मौसा मौसी तऽ ठीके बात कहै छै, हमहूँ कुमारे छियै, हमरो बियाह शादी करबै के लागि तऽ पैसा चाही ने, तऽ कह दह नाम पर संपत्ति भऽ जेतै तऽ हमरो बियाह भऽ जेतै। अरे तू हमरे में आस लगेने छै आ तोरा my बाप नहीं कह तू बियाह? ए देखियौ तऽ हम कहै छी हमरा नाम पर संपत्ति करब कि नहीं करब से हमरा ओतने कह दू, हम ओते तू तू मैंने करे नहीं जाइ छी अहाँ जोरे, फाइनल डिसीजन हमरा सुनाउ तब हम रहब न तऽ हम जाइ छी। बाबा आब की करिए, इहो जे भागि जायत तऽ बुढ़ारी में फेर दोबारा कोई ने मुँह में थूकत, ऐसे बढ़िया छै एकरा नामे पर कऽ दै छियै की भऽ जेतै। हाय बुढ़बा सोचैत रहू अहाँ, हम चल चल चल। सुनू ना, ठीक छै अहाँके वही में खुशी है ने, नामे पर जगह कऽ देब तऽ अहाँ खुश रहबै। हाँ। चलू हम कऽ दै छी, नहि कोनो बात। साचो? हाँ हाँ चलू चलू। आ चलू ना, अहाँ चलि जेबै तऽ बाप रे हम परान राखू पराने सीख जाए।